दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे अनार कलिया, ससुर गलिया हे अनार कलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन सासू से बोलियौ मधुर बोलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे भसुर गलिया, ससुर गलिया हे भसुर गलिया, दुल्हन ननदी से बोलियौ हजार गरिया, दुल्हन ननदी से बोलियौ हजार गरिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे बोलियौ। रास्ता तऽ छोड़ू, जाय दिया तऽ अंगना। रा अंगना किया जाय दू? अहाँके तऽ आरो नहि जाय देब। बुझा कनिया के भाई छी ना, रुकू ना, कनिया के की हाल करे छी, गणित कऽ देब अहाँके हम। गेदाय गेदाय, अखनी हमरा अंदर जा देना, अखनी झमेला नहीं खड़ा कर। नहीं हो भाई, तोरा अंदर किया जाय दियो हम? किया जाय दियो? पहले दूरी छकाय लेबै, तकर बाद अंदर जाय देबै। यहाँ हां हां, बाहर दाय। हाँ। एहने मौका पर चौका मारे हाँ, के ये छै। भाभी। अगर ई मौका अहाँ के छूट जाए तऽ फेर नहीं हैत। हमरा सब जाय दिया भैया भौजी। नहीं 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 नहीं, अहाँ सबके बहाने भैया भौजी चलते हमरा। भौजी, अहाँ किया चलाबै छी बहन के? बरिसा भैया आसरा लगलियै दुलरुआ भैया, आजू आसरा दियौ ना पुराइयो दुलरुआ भैया, आजू आसरा दियौ ना पुराइयो दुलरुआ भैया, सास के कमाई भैया बहिनी के दियौ यौ दुलरुआ भैया, सासरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ भैया, बहुते दिना से हम आसरा लगलियै यौ दुलरुआ भैया, आज दसरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ भैया, आज असरा दियौ ना पूरा यौ दुलरुआ भैया, सासू के कमाई भैया बहिनी के दियौ यौ दुलरुआ एक नंबर भैया, के भौजी के भाई के छै? पान यौ दुलरुआ भैया, तब जाएब कोहा बरिया। पान के भीतर ना अहाँ बहिन जरे अहीं के बियाह करबै आब। ओहि ला करबै आब। भैंस से हां। ये ई लोकनिया तऽ बड़ जे छै से देखियौ बड़ ये। नुकपाती की कहै छ? हमरा जा दे, हमरा जा दे, बाद में भेंट करिया, बाद में। पहिले चुपचाप हमरा कह भौजी के एगो चेन देला सोना के, तकर बाद जाय देबो। देखियौ। सामानो तऽ राखै लगाइ दिया। जते मिलल है, से दियौ बहिनो के दियौ, एने भौजाइ सब खड़ा ये, भौजाइयो के दियौ। ये भौजी जते गोर लगाई देलकै सबटा उ सालिये सबके बांट देलियै। सुनियो सुनियो। अरे हाँ। ठेकन के किए देबै दान भैया भौजी, करियौ विचार, घर छेकन के किए देबै दान भैया ऐ साला भौजी, समझो। करियौ विचार। जीजाजी, कनी मजाक करै छी अहाँ बहिन से। आ सिर ना। बुझियौ केना। भैया, तू चिंता नहीं कर ना, भौजी के भाई के ठारे गोर बादू खाय छै रे लाला ना, ठारे ठारे गोर बादू खाय छै रे लाला ना, भौजी दिया बै भैया छीन लै रे लाला ना, भौजी दिया बै भैया छीन लै रे लाला ना, ठारे ठारे गोर बादू खाय छै रे लाला ना। हाँ, ठारे ओते काल खा ठारे लेबै, तब चुपचाप चलाबा। ये हमरा पहिले परिछन कराबे दे, एकर भगवती के गोर लागबै। बौआ, अगर अहाँके परिछन भऽ जायत, चुमान भऽ जायत, तखन जखन कोहबर घर जेबै तऽ कहै छै कि जे बस कनिया बर गेल कोहबर घर आ जब बहिनिया अगुआ सबके सबके मुंह भऽ गेल ठुल्लू सन, तऽ ताहि दुआरे पहिले अहाँ पहिले हमरा 10 हाथ पे गिन कऽ नहीं बेसी तऽ कम से कम 11,001 रुपया। हाँ, हाय, जीजा दऽ दियौ ने, हटाउ ने। ओते पैसा हमरा कहाँ से? अहाँके बियाह में हम कते जे छै से आशा लगेने रहौ जे हमर बौआ के हमरा देवर के गोर लगाई भेटतै, तऽ हमरो जे छै से देथिन। जीजा ये भौजी दैये तऽ हटाउ ने, अरे कोनो दोसर गोरा के देबै। साला जी लाओ हाथ में कंगन नहीं पहने, लाओ खोल कऽ। दियौ ने। अहाँके कर कुटुम्ब जितने नहीं घर गोर लगाई देलकै, कागज सब के दंड इतना खत्म हो रुपया गेल। भैया फटी चिट्ठी जयतै, कागज के रुपया भैया फटी चिट्ठी जयतै, सोना के रहतै निशान भैया करियौ विचार, सोना जे रहतै निशान भैया भौजी करियौ विचार, घर छै कनके जय देबै दान भैया भौजी करियौ विचार, घर छै कन के किया देबै दान भैया भौजी करियौ जीजाजी दऽ दियौ ने। ओ घर में तऽ भैया फटे चिट्ठी जयतै, साया साड़ी देबै भैया फटे चिट्ठी जयतै, सोना जे रहतै निशान 2000 रुपया पर से लऽ लेलकै। करियौ 2000 आब तऽ कम से कम छोड़ू। पहिले छोड़ू, अब अहाँके बाकी यऽ। ये जीजा के बहिन हमरा से कथी लायब ये? अहाँ से कथी लेब? अहाँके ओतै राखि लेब, ओतै से जाय नहि देब। देखू ने 2000 देलकै गए। चलू चलू आब जे छै ने 2000 भऽ गेल बहुते भऽ- हमरा की देबै से अहाँ गछू। बुझियौ अहाँके जे विवाह शादी कए लेलियै हन, हाँ। अब किछु दिन हमरा जे बहु संगे पहिले रहे दिया, सुनियौ। हंसे दिया, बोले दिया, हाँ हाँ ही ही करे दिया, अय्यो तकर बौआ। बाद एक नथिया गढ़ा कऽ देब। आइ गे एकरा सबके तऽ कहलहुँ, हम जे गाँव से एलियै हन गीत गाबै ला, जे हमरा की देबै से बताउ। अहाँके गुन्ना मुन्ना अहाँके छोहरा किशमिश कहले छै बादाम कि खुआएब। भौजी बियाह कऽ के आबै छी ने, तऽ जते जे हमरा सोपारी तोपारी मिलल से अहाँके दऽ देब खोलि के, देख देखै नहि छियै हैया। हम तऽ जते सुपारी मिलल है ना सबटा भौजी के भाई के खिया देब। यौ, आँय जीजा एगो हमहूँ चीज मांगै छी। हमरा से यहाँ किया मंगम यो? अहाँ से ई मांगै छी कि अहाँ अपना बहिन के हमरा हाथ में भाई बड़ पसंद आयल। मुँह देख कऽ पहिले एना में से आउ, बुझली कि नहीं? ई तऽ बड़ जे छै से हमर मुँह खराब एकदम अपन बहिन के हाथ जाइए अहाँ के हाथ में दऽ देबै तऽ वएह बात भऽ जेतै कि लंगूर के हाथ में जे अंगूर। हम दिया देबै, एहन हमरा काज अहाँ नहि देबै किछो, लेकिन ननैद के तऽ अहाँ दऽ दियौ। देखियौ अहाँके घर वाला तऽ कंजूस छै, माँ कथ नहि दऽ रहल छै, लेकिन अहाँ तऽ जा, जा, दियौ जा, जा। दियौ किछो। वाह देखियौ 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 दा ये भौजी दऽ रहल ये, ये रुकू ने रुकू ने, भौजी किछो दऽ रहल ये। बंदर बना दिअ कनिया के। अहाँके तऽ हम बंदर बने बंदर, रुकू ने कनि। गे अखनी हंसी मजाक छोड़। साला साहब, अरे साला साहब की कऽ रहल छियै अहाँ? हमरा लगबै। देखियौ उठू ने ये। हाँ तऽ हम बजार देब। केना ई घरो नहि जा दै छै। भौजी भौजी अगला कार्यक्रम करू, अगला कहलहुँ कार्यक्रम कि करू। आब कोहबर घर नहि हमर जेबै। कन्या के प्यार दुखा रहलै हन, कते काल खड़ा रहतै? बिल्कुल नहीं। ओना तो भरि राति के जगरना है, दै हाथ। आबा अरे देख आते रही। देख उठा कऽ। कखने जे छै से अथी करऽ लगलै लिअ। ला बैठू यौ। दाइ, जूता खटा, जूता खटा। बाबूजी एहि पर बैठ। लाबू। कनिया के पल्लो पर बैसेबै ने दीदी? हाँ हाँ हैया। बैसू यौ बुआ, कनिया एहि पर बैस। कनिया उड़ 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 पल्लो नहि, ई अथी वाला पल्लो छै, एहि पर नहि बैठाइयो। हैया हाँ एहि पर बैठू कनिया अहाँ, बौआ अहाँ ओतऽ बैठू बैठू। हम कतऽ एम्हर आउ? जाइ छी अहाँ। कन्या गए हाय हाय। हम अहाँ साइडे करब हरदम। हाँ ये कते करि रहल छै आँय? अरे रहबै। ये हम यहाँ सुतै रहल के छियै कुकी यौ। माली नहि बैठल है जे पसरि कऽ बैस रहल यै। कनियो अथी नहि ये। कनिया बनिया की जाने गेलै यो बौआ। एना बैठू ना, डाँर में होश कऽ कऽ। ये भौजी यहाँ डाँर में बबरी शक्ति नहि है भेल जाइ छै, किया? नहि जाइ। की कहै छी? कनिया तऽ पसरि कऽ बैठै छै ये। ये न या मोट के धकरी लागै छै, देखियौ ने। हमरा कोनो बात के डोट लगैया। कोन बात के डर? पता नहि, हम तऽ दियादनी से केना पुछबै, अहाँ तऽ ननैद दूर छी। जाउ। ठीक छै। अरे की भेलै? चुमार के कथी के चुमार के फुसुर गीत फुसुर गाइयौ। भऽ रहल? गाइयौ। कथी के फुसुर फुसुर भरल है? हाँ। अहाँ बहिन के पेट में धिया पुता या। धरू भाई मत नहि एने मजाक करे, अहें के पेट में है। ओ केकरो वाला नहीं, अहाँ वाला। ये हाय हाय मजाक अहें के छोड़ ना, है। काम के बात कर ना, काम के बात। दाय लागे छै ने ई अपन हिस्सा बहिने के खिया खिया के मोटा देने छै, बुझलियै? ई देखियौ की कहि रहल यऽ। हाँ, तें केना ने कहै कहै छै छै कि कि भाई लकड़ी आ बहिन धकड़ी। धकड़ी बुझलियै? चुमान वाला, चुमान वाला हम गीत। लकड़ी छियै। तऽ नहि जल्दी जल्दी कनिया करियै ने। ललना धीरे धीरे बजा दो हे ललिया धीरे धीरे घर से बाहर भेला भाभी सोहागिन घर से बाहर भेला भाभी सोहागिन चुमा दे हे ललना धीरे धीरे बजा दो रे ललिया धीरे धीरे। अच्छा लड़की के हां हां कनिया के सोने के रटाला में हरे हरे धुबिया है सोने के रटाला में हरे हरे धुबिया है चुम बाज चला लाला चुम बाज चला लाला हे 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 दा जा बस जा कर दे जा ठस ना होते कन्या कन्या करै छियै कनिया भौजी कथी ला हम मजाक करै छियै के दाबि दै छै अहिना कनिया हमरा बहू के गर्दन में नच पड़ि जाए। है बुझियो आब अहाँ जबरदस्ती गिरेबै तऽ गिरतै नहि। पैसा के लूर जा जा जा। जा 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 अहाँ के बहिन के देह में दम नहीं जा। बुझियौ अहाँ हमरा बहिन के किया गिरा देलियै? अहाँ बहिन के किया गिरा देलियै? अहाँ के रखलिए ठोस जा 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 चंगेरा टूटि गेल। आ हाँ ये भौजी ये विध हो गेल चुमान के रसम पूरा ओकरा छोड़ना असबी है गे साला सब हमरा असबी है ओकरा गर्दन नहीं निकला। हम सोझे बदल देब। दूर हो जाओ हमरा बाजार छी देह में दम नहीं है। देखियो हमरा नहि दम। कते कते कम से कम चुमानो के रसम हुआ दियो तकर बाद। हां हां अच्छा लिए आ हमरा भूखो लागल है गोसाई कखनी गोर लागल। भैया ससुराल में खा के कखनी हम बहू संगे बतियेबै। बहिन खिया देत। हरे हरे दुबिया है सोने के रटाला में हरे हरे दुबिया है चुमा बाल चला लाना भाभी अपने चुम बाल चला लाना जितने चुमायब भाभी ओतने आशीष है जेतने चुमायब भाभी ओतने आशीष है जिया है दुल्हा दुल्हन लाख बरिस है जिया है दुल्हा दुल्हन लाख बरिस है सोने के रगलबा में हरे हरे दुबिया है सोने के रगलबा में हरे हरे दुबिया है। देखियो अभी जे जातबै ने तब दाबा मत कनिया ने त सब देखियौ बिना मतलब के हौ बाबूजी। बाबू कथी ला हल्ला करै छ तू? सात बजे अथी छौ सात। बाबूजी और कुटुम एना जब बजतै। हिनकर जब पुतहु सब छनि जब नाव लौतार की कहते जे हमर ससुर के ना करै छै अखनी तुमुर तुमुर करै छथिन। ना दरवाजा पर विध आ होय देखियौ हंसी मजाक के एखन समय छै उ सब जे छै से कनिया के भाय लगतै तऽ हंसी मजाक नहि करतै तऽ केना करै छथिन? जाथिन बथान पर जाथिन। हां विध होय छै की करै छथिन? आ बथान पर किया जेतै अखनी जे बेटा के सुख सुख के देख रहल। हम नहि देखियै। तब बैठथिन चुपचाप आब नहि बाजा नहीं खाली तू चुपचाप रह। खड़ा रह। देखै छी कनिया अहाँ के कनिया के जात के छै मजगर की नहि नहि तऽ जतेल रहतै अखन। देखियौ अखनी जे जातल जा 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 देखियौ। माय गाम है नहीं है भैया ना कट्टू कनिया छै अखन लुच लुच पुच केना करै के जे छै छी। से रहतै के आइयो फेर बाबू। केना जे घरवाला के भार थमबै? आइ कनिया अहाँ जे छै से किया लड़बड़ लगै छै कि जेना रुइया लुच पुच जगती लुच करै छै पुच दूध कऽ कट्टू रहलै। नहि तऽ देखियौ ये हैं तोरा होइ छै की छै? है। जा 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 देखियौ ओकरा फेर। बाबूजी। दाइ है। अरे जीजा हाँ, बाबू। केना करै छथिन बाबूजी? हाँ साँप के अथी जेतै कंठ पकड़ के फेंक दे। बाबूजी एतऽ है, एतऽ हम कथी के लिए? है, कथी ले लड़ै के मन है? हाँ ये लड़ै के मन। तखन जो डरबरा नंगने करै यौ लग साला यौ बाबूजी हमर तमसा है बुझलियै कि मजाक कनि हुनका सामने में कनि कम कैल करू। हां सहिए कुटुम अहाँ एने रहो साइड में। हाँ। जीजा करै छी कुछो। ले दाइ ले। अथिर रहू ना। कनि आहे बहिन से कनि बतियाइ लगै छी। यो जा रहल अहाँ बतिया के रहो बीच में नहीं जाओ तो उठा के फेंक देब। रो भाई हमरा की जरूरी है? या दीदी मान भऽ गेल आहे तोरे दुआरे खाओ कनि एकरा लट्ठो भेल छी सबके तें। आब जा हमरे तऽ एते हमरा हमरा में मैच करै छी अरे मैच केना नहि करबै? हाइट एतऽ तक चलि आयल छी। अच्छा हाँ अभी हमरा पाबेला अहाँ के डेढ़ तब क्या बुझ गया? हाँ। जा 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 देखियौ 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 जा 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 जा। हे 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 हाय जाओ बाबू देखियौ देखियौ देखियौ। बाबूजी सुनथिन ने। पैसा क्या करेगा आपको? कुटुम उठू त अरे जीजाजी, जीजाजी देखिए, अब आपको बाबू हमको मारा है, मारा है, हम नहीं छोड़ेंगे किसी को, नहीं छोड़ेंगे। है क्या करेंगे? नाटक क्या भऽ करेंगे? गेलै। है, क्या बेसी बजेगा तो आपको ज्यादा नहीं बोल सकते। बुढ़ारी में हड्डी या नहीं साला। तोड़ाइए। हड्डी हड्डी बाबू। हड्डी सालिल है। बूढ़ पुरान सब चौ हिलै ह, कहीं जे जवान से टकरे भाग त ई नहीं कि जे चौ टूट जा। हम नहीं बाबूजी टिके, किया हम ते नहीं रहेंगे। यौ कत कत हम कत जा रहे हैं। अति रात के कत जाब अहाँ? अरे एते बड़का दाइ, बेइज्जती। दाइ, भागो, भागो। जा जा जा। अरे हमरा एते बड़का बेइज्जती करके हम उताकै छी। एने चल, एने आउ। अहाँके बाबू की है? बड़का कलेक्टर जेहने कलेक्टर है। तेहने हमर बाबू बाबुए दाखिल भेल ना। अरे कथी, हम अपना बाप के तऽ गुदान में नहीं करै छी, अहाँ बाप के। कुटुम आयल। समझाउ ना भाई के, समझाउ बाबूके ना। बात पर ध्यान देना अहाँ। आपको क्या ये ये सब हटा। सोझे गर्मी छै। मारि मारि रहल छै से ने जान दाइ के दाइ भऽ गेलै पटका बाप रे। बाबू बाप रे भाई के छोड़ा दे जाइयो ने। कपार के मटन कर देंगे, हम नहीं रहेंगे। हाय, या साला तू उठा या कुटुम जाओ। क्या कर लीजिएगा? बाइक देबो तो बाबूजी कम से कम ई शांत भऽ गोली जाइ मार देंगे, बाप गोली। रे, पुतहु एलै। आई है। हमर मुँह खोचा हलवा हमर मुँह कर दे, देखू, खोचा आते रहू यौ। गोली मार देंगे। क्या दाइ के बाबू, दाइ के दाइ। बाप रे बाबू, देखी त। देखियौ। कोन रुपया करबै? या साला साहेब। जाओ यौ। आप नहीं ये भौजी के भाई। ई सारा पूरे बनताल है का। मटर कर देंगे पूरा, मटर कर देंगे। क्या बाबू बाप रे बाप, आब कोन रुपया होतै देखियौ। जे छै जे बड तमसा। बाप रे। घिन मा घिन भऽ गेलै हमरा बाप रे घर बाप, में। बुझियौ नया कनिया एलै, बुझियौ कते ड्रामा भऽ कोनो बात सहे ला तैयारे नहीं हमर बाबू, छोट छोट बात पर उलझ जाय लड़ाई करे ला। बुझथिन। जेहने अहाँ छै तेहने ने रहत बाबू। की भऽ गेलै, कनि मजाक करे वाला। हां, कथी ले तू तुम तुम कते छा? तमसा। हाय, मजाको से मजाक करे छे, खराब खराब मजाक तो में छोड़ दिए ओकरा। बाबूजी तो मजाक करे वाला रहे, ई जे केलखिन भरि गाँव हल्ला करते, बड़ नीक करतन आब जैथिन कहियो। आब भौ जबे कब की उखाड़ लेता, भौजाइ बाबू आ के- उखाड़ लेता। आ सुनथिन ने भौजाइ आलुआ के ने भाई उखाड़ लेते। हाँ, कहे के ताहि से मतलब है कनि मजाक। कर कुटुम है, कनी मनी मजाक चलते रहै है। हाँ। तो मैं तू किया बीच में टेंशन लबै छह? मजाको करे के एगो तुक होइ छै कि ककरो पजिया लेतै, ककरो जुम्मा लऽ लेतै, से सब होइ छै। मैं गई मैं देखियौ बुढ़वा एक सठिया अथी सठिया गेबे केलै हमर ससुर। सठिया एना नहि गेल। करे के चाही। आँय कोन कोन बात सब बजऽ लगलै भौजी? ई तऽ दरवाजा पर जैथिन चलू, आ देखियौ घर में केना अथी कते भऽ गेलै। घुरियाइ छथिन, विध व्यवहार देखै छथिन, उम्हर दरवाजा पर देथिन कर कुटुम। कुछो ने हमरा जे छै से फुराइ दैत रही। देखलियै ससका बाबू अपने सब देखलियै। आय हमर बाबू के जाय केहन छिछा बिछा छलै का। आय आ यो कर कुटुम छलै, कनी मजाके कऽ लेलकै तऽ ओहिमे तुम तुम करे कोन जरूरी छलै का? झगड़ा ठोने के कोन जरूरी छलै का? आय आ से देखियौ बाबूके हमरा बुझे सुझे नहि एलै आ हमरा साला साहब से उलझि गेलै आ बेचारा हमर सार जे है लत्तो पत्तो लऽ कऽ भागि गेलै, खानो नहि बेचारा खेलकै। आय आ ओहो नहि ठीकसँ तऽ बुझियौ हमर विधो नहि भेलै, कोहबरो घर एखन तक नहि गेलियै हन, बुझलियै ने? गोसाइके गोर लगलियै ने सोहाग राति मनेलियै हन आ बीचमे टंटा भऽ गेलै। आँय कहियौ तऽ एहनो एहनो बात होइ हइ, एहनो बात होइ हइ? आँय।